देखो जहाँ कहीं भी छुपे हो पुलिस के हवाले कर दो, वरना तुम जान से मारे जाओगे। जहाँ कहीं भी छुपे हो अपने आप को सरेंडर करो। देखो मैं चेतावनी दे रही हूँ, पूरे जंगल में आग लगा दूंगी, मुझसे बच नहीं पाओगे तुम। कहाँ गया, गया कहाँ, दिख ही नहीं रहा है। भागत था, जरा दूर भाग कर नहीं गया होगा। मंगरवा चल देखते हैं, चल। चलिए। हेलो। हाँ हेलो, कतऽ छी? कते दिन के बाद अहाँ फोन केलियै या? आँय, एक बार फोन उफान नहि करैत रहै छी। हमरा यहाँके याद बहुत सताबैत रहैया, किया नहि फोन उन करैत रहै छी? कतऽ छियै या? अरे ने एहि समय घरमे छियौ ने कतहु बाहरमे छियौ। एहि समय बस ई समझ कि हम पुलिसके गोलीसँ बचि कऽ एक जगह छुपल छियौ आओर तोरा फोन कऽ रहलियौ हन। अरे वाह, केहन छी? यो केहन रहब आँय? जकर घर वाला डाकू फसिया रहते ओकर बहू केहन रहते आँय? पुलिस से बच बच कऽ अहाँ इन्नी उन्नी भागै छियै आँय? अहाँके कहै छी ई काम काज छोड़ि दू, ई ठीक बात नहि छै। कखनो अहाँके दरोगा पुलिस पकड़ि लेत आ नहि पकड़ि लेत से नहि जाय। सुनू ने कथी कहै छी, हम अहाँ से मिलै लए चाहै छी। याद तऽ हमरो बहुत अबैए, लेकिन जाहि चीजमे हम पड़ि गेल छी ने, एहि चीजमे हम वापस नहि भऽ सकै छी। वापस आब हमर कोनो जिन्दगी नहि छै, आब एकेटा छै बस, जब तक जिए छियो जिए छियो, नहीं तो कहियो पुलिस के गोली लगतो और बस स्वाहा। केहन बात अहाँ बाजि रहल छी? अगर अहाँके किछु हो जाए तऽ हम केना रहबै? हेला बताउ अहाँ कतऽ छियै, कतऽ छियै अहाँ? अहाँ से हमरा मिलैके छै अभी, अभी के अभी हम माँ से मिलै ला। ठीक छै, अगर हमरा से तोरा मिलऽ के छौ तऽ तोरा ध्यान से अबऽ पड़तौ, पुलिस से बचि कऽ अबऽ पड़तौ। चारू बगल पुलिस के सख्त पहरा छै, ओहि बीच में से तोरा चालाकी से अबऽ पड़तौ। पुलवा के पास में हम अपन सरदार के पास रहबो, वह सरदार के पास तू आबि जइहें, लेकिन आ सुन ध्यान से अइहें। ठीक छै, रखै छियौ। अरे वाह, हम एम्हर गेलहुँ जमशेदपुर अपन नाइत के मूड़न में, सब पैद प्राणी चलि गेल छलहुँ आ घर छै सुन सनाटा, घर सब में लागल ताला आ से डकैतबा देखक ने ताला काटि के आ डकैती कऽ के चलि गेल। है है सुन, तोरे ओतऽ जाइ छलियै उल्हन दै लए, तोरे ओतऽ ई तोहर जे भतार ह आ हमरा घर में जे डकैती कऽ लेलका ताला काटि के, तोरा भतार के भक्सी झोका के मारि देबो। बोले के तमीज नहीं हन आँय? केहन बात बोले छथिन? हमरा घर ला के देखलखिन है डकैती करे से आँय? हाय हाय, बाली के डकैती लै एहि गाँव में तोरे एगो देवा नाम के भतरवा है, सेहे डकैती केलका हन, सेहे डकैती केलका है। दोसर तेसर कोई नहीं टेप सकैया एहि गाँव में है। तोरे घर वाला हमरा घर में डकैती हाँ, केलका। हाँ, ले जाते कोई डकैती का ना लगा देते हमरे भतार के नामी गाँव में हमर भतार डकैत है ना, तो हमरे भतार सबका घर लूट के ले जाय छै। हाय, ते घर हाय, लूट के ले तोर जाय घर छै। वाला तऽ देखै हाँ? छलियै आन गाँव सब में डकैती करे छलै, आब तऽ गाँवो में करे लगलै, अब गाँवो सबके नहीं छोड़े छै। हाँ, गाँवो में अब एगो घर में घुस के डकैती करे छौ। तऽ हिनका कहाँ छुरा मारि देलकनि? हमर घर लग डाकू है तऽ कहाँ छुरा मारि देलकै? कहाँ लोक के मार काट के फेंक दै छै? हाय, खाली झूठा हमरा जे झूठा छुरा के मारतै, सब। हमरा छुरा मारे ला एक जन्म और जन्मे पड़तै, बुझला कि नहीं? ओ तऽ शुक्र करो हम घर पर नहीं छलहुँ, जमशेदपुर गेल छलहुँ नाइत के मूड़न में सब गोटा। हाँ, आ तब जाके सुन सन्नाटा देखलक घर में, तो घर में ताला काट के डकैती केलक हन तोहर घर वाला। देखलखिन, देखलखिन जे हमरे घर वाला छलै यार, कोन हिनका गप सबूत है कि हमरे घर वाला छलैया हिनका घर में डकैती कैने आय बड़ा चोरा चोरा के बोलैया भातार से जाइ छै बोलैया मिले। के। बड़ा चोरा चोरा के भातार से मिले बेसी हाँ। कहै छल फालतू नहीं बोलथिन त मुरी पकड़ के तोड़ देब तोड़ तो हम तोरा स्या के दबा मुड़ी पकड़ के गाछी- तोड़ दबा जे करे के है से कर। भक्सी ने झोका देलिया तोरा सबके तब देख लिया देख लिया देखै छियै कहीं घर में रहते छै आँय, अरे बा डरो होइया एकरा अंगना आबै तऽ डरो होइया कियाकि जे एते बड़का डकैत रहतै ओ तऽ गोली बंदूक गोली तऽ राखैत हेतै घरेमे आइ छुरा सब नहि कहीं भोट लेकिन नहि है कतहु नहि देखै छियै कतहु नहि देखै छियै आँय दुनू घर तऽ लागल छै बुझक खैर कोई बात नहीं घर पर नहीं या तऽ कोई बात नहीं कोई बात नहीं अखन जाइ छी हम थाना पर रिपोर्ट लिखबै लए रिपोर्ट लिखबै लए जाइ छियै आ पुलिस से ओकरा पकड़बेबै हम छोड़े वाला छियै। जय हिंद सर। जी सर जी, वो तो पकड़ा गया था लेकिन थोड़ी सी चूक की वजह से हाथ से निकल गया। जी सर, जी सर, जी सर, मैं वादा करती हूँ कि 24 घंटे के अंदर उसको मैं हवालात में बंद करूँगी। जी सर, जय हिंद सर। अब चाहे इसके खातिर मुझे जो करना पड़े मैं वो सब करूँगी, लेकिन 24 घंटे के अंदर उस डाकू को पकड़ना है तो पकड़ना है। ओ पैसा कोन काम के है जाहिमे साँइ के जाने चलि जाय आँय? हम घर वाला कते दिन समझबै छी यै अहाँ चोरी डकैती नहि करू छोड़ि दू, हमर बाते नहि मानै छै आँय? पुलिस दरोगा जगह जगह पर हुनका खोजैत रहै छै, अगर जे हमर घर वाला पकड़ा जेतै आ कहीं पकड़ के ले जेतै जेल में धऽ देतै, मारिए काटि देतै, फांसिए लगा देतै तऽ हम केना रहबै आँय? हमरा की होतै से हमर घर वाला तनको नहि सोचै है हमरा बारे में। मगर आ जा छियै भने से ओकरा एक घंटे ले समझबै जे ई काज सब अहाँ छोड़ि दू, ई काज से हमरा बड़ा डर लगैया, भरोसा नहि रहैया कि हमर सियान लौट कऽ आयत कि नहि आयत। आइ जा छियै अपना घर लऽ के सबटा बात समझबै, कहबै ई काम सब छोड़ि दू, एगो चाय के दोकान खोलू, ओहिमे चाय बेचब, ओहिसँ घर दुआर चलतै। हमरा एहि सबसे बड़ा डर लगैया। हाँ मंगरुआ। यस मैडम। चौकन्ना रहो, यहाँ से कोई भी गुजरता है हर किसी का तलाशी लो, उसके बाद जाने दो। ठीक है मैम। क्योंकि पता चला है। ए, रुक, ए, रुको, चल इधर। ये मार गे मार, थोड़ा मर किया थे। चल इधर। हाँ, अरे उस गाड़ी वाले को चेक क्यों नहीं किया? मैडम जी, एमे तो खाना है, आय? तब खाना? यहाँ हमरा रुका देलिए। इसमें खाना है? हाँ, खाना है। खाना लेकर कहाँ जा रही है? उ हमर घर वाला ने खेत में काम करे छथिन, नहीं पानी उनी पटबै छै, तऽ हुनके खाना लेकर जाइ छियै। खोल के देखा, खोल के देखा। ये मैडम जी से अहाँ केना करै छियै, आँय? चल यहाँ रख। जे केना करै छियै, के खाना पीना खोलबा के अहाँ सब देखै छियै। किधर से आ रही है तू? किधर से आ रहल छी? गाँव से आ रहल छी, किधर से आ रहब, आँय? हियाँ अथी मेन रोड के अहाँ सब नहीं चेक करै छियै, गाँव घर वाला रोड के चेक करै छियै, आँय? देखियौ जे खाना है। कहाँ अपना लेके जा रही हो? अरे कहली तऽ नहीं सुनलियै, यहाँ अपना घर वाला ले लेके जाइ छियै हम। हाँ। कौन गाँव तुम्हारा घर हुआ? गाँव? हाँ। सुहागिनपुर। सुहागिनपुर? सुहागिनपुर? मंगरुआ। यस मैडम। इधर आ। देवा डकैत तो वहीं का है ना? जी मैडम। सुहागिनपुर का? यस। तब तो ये जानती होगी। यस, पूछिए इनसे। देवा डकैत को जानती हो? देवा डकैत के के my के my, ई तो हमरे घर वाला के बारे में पूछे छै, आँय? आ हम जे कहै जेबै जानै छियै त ई तऽ हमरा पकड़ के ले जेतै आ जेल में धऽ देतै, हमरा घरो वाला के पकड़ लेतै। जानती हो? हाँ, जानै छी। उ लोग सब कहै छलै, लोग सब। लोग सब कहता था? हाँ। अरे इस एरिया में सबको पता है कि देवा डकैत कैसा है, दिन दहाड़े लूट मार करता है, हर किसी के घर में डकैती करता है, और तुम्हें पता भी नहीं है। हाँ? मैडम जी, उ देवा डकैत तो उ सुधर गेलै। सुधरेगा क्या? सुधार तो हम उसे देंगे। जब ये पुलिस का डंडा उसको पड़ेगा ना, तब ये अपने आप सुधर जाएगा। हाथ पैर तोड़ करके 3 छोर के भीतर डालेंगे तो। मैडम जी, तो हम जाओ? जाओ। अरे जाओ, निकलो यहाँ से, जाओ, रास्ता आगे है। ये माय, ये माय, एते सख्त पहरदारी कर रहे इंस्पेक्टर साहब से कुछ कही कि नहीं। ये दीवा पकड़ाएगा कैसे? पकड़ाएगा कैसे? ये कब मैडम। पकड़ाएगा? वो देवा डकैत जो है ना, इतना बड़ा बुर्बक नहीं है जो अपने आप को सरेंडर कर देगा। हमें तो लग रहा है आपको कुछ न कुछ सोचना पड़ेगा। सही तुम कह रहे हो। जब घी सीधी उंगली से ना निकले ना तो उंगली की टेढ़ी कर लेना चाहिए, घी अपने आप निकल जाती है। आज तक हम उसको हथियार से पकड़ते रहे, लेकिन अब हम उसको प्यार से पकड़ेंगे। ये देवा कितना हाथ लगा। अरे ये अटैची पकड़ो। क्या हुआ से हकम रहे? सरदार, सरदार पुलिस पीछा लागि गेल छलै हन। पुलिस पीछा लग गया? ओ तऽ शुक्र करू कि आइ केना केना कऽ बचलू हन। भाग था से बच गया, नहीं तो धरा जाता। तब तब ये जल्दी छुड़बे नहीं करता। ए देवा, एमे कितना पैसा है ये टची रे? सरदार, सरदार एगो एगो सेठ ट्रेन से उतरले। हाँ। ओकर ओकरा हाथ से ई अटैची छीन कऽ भागि गेलियै। एहिमे काफी सारा पैसा हेतै। आज तो बहुते हाथ लग गया था। सरदार, जाने हमर बचि गेल उएह बड़का बात छै। पुलिस पीछा लागि गेल छलै हन। भाग था से जान बच गया, नहीं तो पकड़ा जाता, इतना मार मारता से नहीं। सरदार, कहलहुँ जे आइ हम अपन परिवार के फोन केलियै, हमरा से मिलल है अबै छै। कथी ला फोन कर दिए अपना परिवार के? हैं सरदार, एते एते दिन घर नहि जाइ छियै, ओकरा मिलऽ के मोन केलकै, ताहि दुआरे हम ओकरा बजा लेलियै आइ। घर पर इतना जरूरत था तो पैसा भेज देते, आने के कौन बात था जाने के लिए, भेंट करने के लिए। सरदार, मिलऽ लए अबै छै, ओकरा आबऽ दियौ। हाँ बजा लीजिए, साइड में बतिया लीजिए। आप पकड़ा जाइएगा तो अपना सबके बच्चे लोटिए पार हो जाएगा। आप पकड़ाइएगा तो हमको बच्चे अथिए पार हो जाएगा। सरदार, हम चलै छी परिवार के दोसर जगह बजा लै छियै। काल्हि ई माल लऽ कऽ अहाँ अड्डा पर में चलू, हम फेर मिलै छी साँझमे अड्डा पर। ठीक छै? ठीक है, ठीक है, ठीक छै। जमाइ जमाइ केना कऽ कऽ पुलिस से बचलियै, आइ तऽ पकड़ाइए गेल छलियै, हमरा तऽ दम निकलि गेल छल। आँय, केकर चुप चुप तऽ हमर दमे निकालि देने छलहुँ। चुप चुप, आगे चल, आगे चल। हालात बना लेने छै। केहन मुँह कान बना लेने छी, केहन अहाँ मुँह कान बना लेने छियै। निनू खाबा ओ निनू खाबा, पुलिस दरोगा से अहाँके पीछा पड़ल। कहै छी ई काज अहाँ छोड़ि दिअ, ई डकैती नहि करू। देखियौ पूरा चेहरा काला काला भऽ गेल। ई अहाँ कते सुन्दर रहै छलियै पहिले, तब जाकऽ चोरी डकैती करे लगली। हमरा तऽ मन करे बेचैती देखी। चिंता नहीं कर, चिंता नहीं कर। अरे पैसा छै ने अपना पास में, पैसा रहला के बाद मुंह कान दे दशा सब बदल जाए। अरे अब चिंता केना नहीं करू, आई चिंता केना नहीं करू। गाँव घर में अरे डार्लिंग, रो क्यों रही है? अरे रो क्यों रही है? पैसा कमाता हूँ पैसा, साला कहीं भी मेहनत मजदूरी करता कितना मिलता? 500 रुपया। यहाँ पर काट देता हूँ सीधा और लाखों लाख रुपया लूट लेता हूँ। रो मत, रो मत। सबसे बड़ा मकान बनाएगा गांव में, सबसे बड़ा मकान, गाड़ी घोड़ा बंगला सब होगा। रो मत, रो मत। क्या लाई है खाना में? हाँ, पता है, पता छै अहाँके, अरे भाग दौड़ के जिंदगी में खाना भी साला ढंग के नहीं मिलै छै। काल्हि राति में बहुत भूख लागल छलै, एगो होटल वाला के माथा में बंदूक सटेलियै और साला ओकर पूरा होटल के लूट के खा गेलियै। अरे पैसा कहै छी हम लाखों के लाख कमाइ छी, 500 में की होतै? लेबरे मजदूरी के काज करै छी, 500 रुपैआ अहाँ कमै छी, हम दाइले रोटी खा कऽ गुजर काटि लै छी। एते रुपैआ पैसा कोन काम के? चल चल खाना निकाल। एते आइ बहुत दिन के बाद तोरा हाथ के खाना आइ नसीब हेतौ। तू खाना बनेली? हँ, खाना बना कऽ अनली हमरा ले। आइ पता छौ, आइ कते दिन के बाद हमरा घर के खाना नसीब भऽ रहल छै। सुन न, घर कथी के कहै खाना छी? हाँ। ई चोरी डकैती करनाइ छोड़ि दू। ई काज हमरा तनको नहि नीक लगैया। एते डकैती कऽ के पैसा कौड़ी लूटि कऽ ले गेलियै, एते सर कुटुम्ब सबके देलियै, कोई यहाँ के काजे आयत? अरे बहिन बहिनो के देलियै, कोई तेसर के देलियै? सार के 5 लाख रुपया लूटि कऽ देने छियै। तोरा भाई भौजाई के ओहि दिन चेन गहना जते उठलियै सबटा तोर भौजाई के देलियो। कोई साला सर कुटुम्ब कहते हमरा नहीं देलक, सबके देलियै। की नहीं देलियै केकरा? पैसा कौड़ी तऽ अहाँ लूटै छियै, मगर हमरा बारे में अहाँ सोचै छियै? अकेले हम खाय काटैत रहै छी घर अरे पर। डार्लिंग, सब तोरे छौ ने, तोरा बारे में की सोचियो हम? हमरा पैसा कौड़ी नहीं चाहिए, बस वाह। अहाँ हमरा अहाँ चाहिए। पैसा कौड़ी लेके हम की करबै? देख, तोरा हम क्या दिन कहलियो, हम जे रास्ता पर चलि चुकल छियै ओहि रास्ता पर पीछा आब हम नहीं जा सकै छियै। अगर कहियो, अगर कहियो अगर अगर हमर बॉडी हेतौ तऽ कम उम्मीद छौ कि जिंदा हेतौ, डेड बॉडी ही हेतौ कर, कियाकि नहीं जान साला पुलिस कखन कोन गोली हमरा निशाना बना लेतै, कोनो ठीक नहीं छै। कहला में नहीं छै कि चोरबा गार्जियन सब कोई खाए आ असगर चोरबा फांसी जाए, से हो जाए तो अहाँ ई घास सब छोड़ दिए। गाँव में हम निकले छी तो मौगी सब कहिया बद देखी देवा डकैत के घर वाली जा रहल है, ऐ पन्ना ठमन डकैती कलकै, चिन्ना ठमन कलकै, पकड़ते तो ओकरा कुच देते, मार देते। हमर जी डकैत रहे कि हमर घर वाला के ना नहीं है। अहाँ ई घास सब छोड़ दिए, आब हम दोनों पानी एक साथ रहो, पैसा के कोई जरूरी नहीं है हमरा। हम आके देख के जिंदगी काट ली। छोड़ दिए नहीं काज। देख, आई दुनिया में बाबू ने भैया सबसे बड़ा रुपया पैसा छै, हर चीज छै, कैश छै तऽ ऐश छै। टेंशन नहीं लिहा तू जो, और हमरा जखन भी समय निकलते तो हम जरूर तोरा साहब के मिलन करबो। बस तू अपन ख्याल रख। एक झलक दिखा के आ सूरज के तहन छिप जाइ छी। कोनो अभी तक रे बाल बच्चा नहीं मिले रति सोचै छी हमरा अरे बारे में। डार्लिंग, अरे अपन जिंदगी तो, अपन जिंदगी तो हमर पता नहीं छै कि हमर की हेतै नहीं हेतै, कखन कोन गोली के निशाना के शिकार हम भऽ जेबै। और बाल बच्चा के, बाल बच्चा भेलाके बाद तऽ और टेंशन बढ़ि जेतै। ताहि दुआरे मोह माया से बाहर आ। तोरा एते ने पाइ कौड़ी गहना गुड़िया देन छियौ कि तू आराम से खुशी से खा सकै छ। ताहि दुआरे अपन ध्यान रखिहे। हम चलै छियौ, कियाकि अगर ज्यादा देर एतऽ अगर हम ठहरलियै तऽ कखनो भी पुलिस एतऽ आबि सकैए, ताहि दुआरे ज्यादा देर नहीं जाओ। अरे लाल पीला नीला गुलाबी चूड़ी, चूड़ी ले जे जे चूड़ी लीजिए चूड़ी। अरे लाल पीला नीला गुलाबी चूड़ी, आ जहिया हेतै बियाह सैया देह तोरी, जहिया हेतै बियाह सैया देह तोरी। चूड़ी ले जे जे चूड़ी, चूड़ी लिया चूड़ी, ए चला तू ऊपर कर। तोरा ई जंगल झाड़, तोरा ई जंगल झाड़ खेत पथार में चूड़ी बेचऽ के लेल कोन? साहेब, ओ चूड़ी बेचैत बेचैत भटकत भटकत हम चोर में कब आबि गेलै पते नहि चललै। हम तऽ चूड़ी बेचै छियै और हमरा साथ ई सब बंदूक से हमरा बड़ा ही डर लगै छै। हाँ, बंदूक से बड़ा हमरा डर लगैया। हटा दियौ ने एकरा। पहिला बेर ई बंदूक, पहिला बेर ई बंदूक छै जे तोहर कनपट्टी से बाहर एलो हन, नहि तऽ आइ तक ई बंदूक जकरा कनपट्टी में सटलै तेकरा कनपट्टी के दागे के छोड़लकै हन। लेकिन तू औरत छै ताहि दुआरे तोरा बकसि रहल छियौ, लेकिन तोरा हम छोड़ि नहि रहल छियौ, छोड़ि नहि। चल चल बड़, चल बड़, चल बड़। अरे हम आगे की बिगाड़लहुँ, हमरा किया लऽ कऽ जाइ छी? चुप, चल बड़। देख, तो हमरा बेवकूफ नहीं समझ। तोरा की लगे छौ कि हमरा बारे में सारा बात जाकर तू पुलिस के कह देबही? सही सही बात की तू के छी? चूड़ी बेचे वाली। सही सही बात की तू के छी? चूड़ी बेचे वाली। तोरा शायद नहीं पता छौ कि तू केकरा सामने ठाढ़ छी। केकरा सामने? तू देवा डकैत के सामने ठाढ़ छी। रामा हो रामा, देवा डकैत अहीं छियै? हाँ, जकर नामे सुनि कऽ बड़ा बड़ा के पेंट गीला भऽ जाइ छै उएह देवा डकैत हम छियै। हे राम, कहाँ कऽ फँसि गेलियै हम? देखू, लेकिन हम अहाँके की बिगाड़ने छी? हमरा तऽ एतऽ से जाय दिअ। कहाँ घर पड़ै छौ तोहर? बगले के गाँव में। कौन सा गाँव? कौन सा गाँव? गाँव सीधा सीधा सही सही बजी है। चकला बेलनापुर। चकला बेलना। हाँ जी, लेकिन कोनो पुलिस से तोरा तो वास्ता नहीं ने छो ना? कोनो पुलिस से जान पहचान ना? कोनो पुलिस से टन ना? ताहि दुआरे तोरा छोड़ि रहल छियौ, लेकिन एते जल्दी नहीं। तू डकैत के चुंगल में फसल छी और तोरा एते जल्दी कहाँ जाय देबौ? लेकिन लेकिन जे बात छै बुझा रहल छै कि साक्षात आसमान से परी नीचा पड़े गेलै। खूबसूरती के सारा बखान छौ तोरा में। हाँ, बड़ा डर लगै छै। तोरा डराई के कोनो बात नहीं छौ, कियाकि अगर तोरा मारे के रहितो तऽ जखने हम तोरा कनपट्टा पर में बंदूक सटेलिए तखने तोरा गोली ठोकि सकै छलियो हम। अगर अहाँ बुरा न मानो तो एगो बात कहू? हम्म। हाँ। हम्म। ई जे अहाँ चोरी करै छी, डकैती करै छी, सबके घर द्वार में जाकर लूटपाट करै छी, केकरो मर्डर करै छी, कि ई सब करके अहाँके नीक लागैया? देख, हमहूँ बहुत पढ़लिए लिखलिए, सोचलिए कतौ बढ़िया पोस्ट पर हमरा जॉब मिलते, लेकिन तोरा पता छौ बिहार में, बिहार में दलाल के कमी नहीं छै और बिना दलाल के तोरा कोनो काजो नहीं हेतौ। जे विभाग में जेबही ओहि विभाग में तोरा दलाल दलाल बैसल छै। सारा टैलेंट तोरा रहतो, सारा कागज पत्तर रहतो, सारा डॉक्यूमेंट से तू सही रहबही, फिर भी दलाल कहतो 5 लाख 10 लाख रुपया चाही तब जाके अहाँके जॉब मिलत। यानी कि अहाँके नौकरी चाकरी नहि भेटत? तब जाके अहाँके कोनो विभाग में हम सटा देब। प्यार के चप्पल घसि गेलै साला दौड़ैत दौड़ैत, लेकिन कतौ नहि भेलै। अरे शादी बियाह हमर भऽ गेलै, पर परिवार भेलै। आब तू ही बताही, और परिवार वाला आदमी अगर कमेते नहीं तो कतऽ से अपना परिवार के पालन पोषण करते? अरे तो ताहि चक्कर में हम सोचलहुँ कि हाथ जोड़ला से किछु नहि मिलऽ वाला छै, आब हाथ केकरा ऊपर जोड़ल जाय, ताहि दुआरे हम डकैती करऽ लगलियै। तऽ ई जरूरी थोड़े छै कि सरकारी नौकरी जे नहि भेलै तऽ ओ छोड़ि कऽ डकैती करऽ लागू। अरे बहुत सारा काज छै, अगर अहाँके ओतबे मन से काज करे के तऽ कुछ छोटा सा अपन बिजनेस कर लेता, जाने मेहनत मन मजदूरी करतो अहाँ। जाने मन आब बहुत बहुत देर भऽ गेलै, बहुत देर भऽ गेलै ओहिके लेल। जे राह पर हम चललियै हन, एहि राह पर do and die, ओहि छोड़ि कऽ तऽ तेसर कोनो रास्ता नहि छै। देखू, एहन कोई बात नहीं छै, अखनो अहाँके सुधरऽ के मौका यऽ, अगर चाहू तऽ अपन खुद के लाइफ सुधारि सकै छी। तू सुधारै लए चाहै छी हमरा? तू सुधारऽ लए? जान बचा कऽ निकलि जो। देबा डकैत के चंगल में तू फसल छी। लोग भगवान भगवान करै छै कि एकरा पासक केनाहितो कम निकलि जाय, और तोरा हम सही सलामत जाय दऽ दिअ जा रहल छियौ। निकल। कहलो कहियो अहाँ सोचलियै या कि जहिया अहाँके पुलिस पकड़ि लेत और लऽ जाकऽ जेल में बंद कर देत तहिया अहाँके की हाल होत, अहाँके बीवी बच्चा के की होत, घर परिवार के की होत? कहियो सोचलियै ई बात? बीवी बच्चा के एते कमा कऽ दऽ देने छियै कि हमरा बीवी के कहियो कटोरा लऽ कऽ भीख नहि मांगऽ पड़तै। लूटि कऽ देने छियै, लूटि कऽ। तौला के तौला सोना चांदी जेवर जवरात हर चीज ओकरा देने छियै, पाइ रुपैआ कोनो चीज के कमी नहि छै। ओहन संपत्ति के की फायदा जे कि अपने भोगे नहि पाबी। मान ली अहाँ अरज कऽ दै छियै घर वाली के, सब कुछ लूटि पाटि कऽ दै छियै, सबसे छीन छपट कऽ दै छियै, लेकिन वैसे तऽ अहाँके कोई सुख नहि ना। अरे अहाँके जहाँ तक कि डर बनल यऽ पुलिस के कि ना जाने कखन अहाँके कोन रास्ता पर घेर कऽ पकड़ लेत और सीधा गोली मारि देत। अरे ओहन धने संपत्ति के की फायदा जे कि खुद भोगे नहि पाबी। अहाँ लूटि के दै छियै घरवाली के, चोरी कऽ के दै छियै, डकैती कऽ के दै छियै, घर परिवार सबके खुशी रखै छियै, लेकिन अहाँ, अहूँके तऽ जिंदगी यऽ, अहाँके कथी के सुखी? जाने मन, एक न एक दिन सबके दुनिया से जाय के छै। के अमर बूटी पी के एतऽ एले हन? तू अमर बूटी पी के एली हन? एक गोली लगतो ठाक। चल चल निकल। गोली हमरा नहीं, गोली से तो मारल कहियो जब अहाँ। पता है यहाँ के मुजरिम कतबो बड़का सातिर किया न भऽ जाओ, लेकिन एक न एक दिन पकड़ले जाइ छै और पुलिस के गोली खाई पड़े छै ओकरा। ए चलो चलो, जखन से एलन पुलिस पुलिस पुलिस, चल निकल, निकल यहाँ से, निकल निकल। तखन से छोड़ रहल छियै के मतलब कथी? चल निकल। हेलो। यस मैडम, जय हिंद मैम। मंगरुआ। यस। तुम जल्दी से पुलिस फोर्स लेकर पुलबा के नीचे ही आ जाओ, 6 नंबर पुलबा, ठीक है? ओके मैम। जल्दी से आना, मैं दवा के पास हूँ। ठीक है जल्दी मैम। से तुम आना, इसको आज पकड़ना है किसी भी हाल में, ठीक है? जल्दी से आओ तुम। ओके। छोड़ो हमरा। कथी बुझलियै कि तोरा छोड़ि देलियौ न हम? हाँ? बात तू के छा, बात तू के छा, चल बात नहीं बदमी, नहीं बदमी, तोरा तो हम छोड़ देने छलियो, लेकिन फिर तू काल के घेरा में घेरा गेले हन। अब तोरा बंदी बना के लऽ जेबो। जब तक तू ही नहीं बदमी कि तू के थी, तब तक तोरा, हम कहे छोड़ दो हमरा, तब तक तोरा नहीं छोड़बो। बहुत बुरा मौसम। अरे छोड़ो छोड़ो, देखो हमर बात मान लिया। रास्ता पेरा अगर ज्यादा चिचिएला हमरा मर्डर करऽ पड़ि जेतै। तो एक बार चुपचाप चली, हमें तो पट्टी मुंह में बांध देबो, पट्टी। चल। My गे my, ई गेट किए खटखटा रहल छै? आय, के गेट आब? जल्दी खोल, साइलेंट रह। अरे जल्दी खोल। अरे के, अरे केकरा लिए लिए या? चल। अरे सुन नहीं के छै? चल। अरे हट, सुन सुन, एतो चिचियै है नहीं, नहीं तो मटिया तेल ढारि कऽ आ घर में आगि लगा के मारि देबो। ऐ सुन मारा। हो का छोड़ दियो ना, के छै? किया उठा कहा? चुप रहो, साइलेंट रहो। पहले बात सुन, इस साली पुलिस के आदमी छै, पुलिस के आदमी। हाँ, ई हमरा बारे में पुलिस के फोन कऽ कऽ कहै छलै हन। एकरा मुंह बान्हल रह दिहन, हाथ बान्हल रह दिहन। आ सुन, घर बंद कऽ के एकरा एते बंद कऽ के राख। आधा घंटा के अंदर में हमर परिवार के सबटा सच्चाई तू बता दिहन कि तू कोन गैंग के छही, कि पुलिस के आदमी छही, कि की छही। नहीं तो आधा घंटा के बाद हम अबै छियो और इएह घर में राख बना देबो मारि कऽ और जमीन के नीचा गाड़ि देबो। सबटा सच सच, झूठ नहीं। ऐ मौगी, शनिवार एकरा से सारा बात उगलबा कि आखिर आखिर ई पुलिस के छै आदमी के केकर छै। ठीक छै, चल जाओ। देखो, हमर हाथ खोलो। हाँ? अहाँ डरू नहीं, डरू नहीं अहाँ बस। अरे हम तो अतबे कहै छियै, जबकि ओ देवा के यहाँ परिवार छियै तऽ अपना घरवला के किया समझाबै नहि छियै? आँ, किया नहि समझाबै छियै, किया नहि बुझाबै छियै? ई जे राह पर चलै छथिन ताहि राह पर ना हुनकर जिंदगी के कोनो ठौर ठिकाना नहि छै। कखनो पुलिस के गोली से मारल जायत, कखनी की होत देखियौ, कोनो ठीक नहि छै। तऽ की अहाँ पैसा कौड़ी लऽ कऽ जी लेबै? जिंदगी जी लेबै? अरे नहि, पैसे कौड़ी धन संपत्ति से जीवन नहि चलै छै। जीवन जिए के खातिर जीवन साथी चाही, जेकि अहाँके जीवन साथी एहन गलत राह पर है ना, जेकि कभी भी पुलिस के हाथ से मारल जेत। ओना तऽ बताबे के नहि चाही, हम एक पुलिस वाली छी। मैडम जी, वही से तो हम खोज छी अहाँके, कतौ देखले छी, हमरा ध्यान नहीं पड़ रहल। अहाँके घरवाला के बेरी बेरी समझा रहल छी हम कि अपने आप के सरेंडर कर दो, पुलिस के हवाले कर दो, लेकिन तैयो बात माने के खातिर तैयार नहीं छै। अगर लास्ट में नहीं बात मानते, अपने आप के पुलिस के हवाले नहीं करते, तो लास्ट में वह होते कि अहाँके घरवाला के गोली मार देल जेतै। नहीं मैडम जी, केहन बात अहाँ बोलै छी? ताहि दुआरे कहै छी, अखनो भी समय छै, अपन पति के समझाओ बुझाओ और कहू कि अपने आप के पुलिस के हवाले करते, ओकर जान बच जेते। हाँ। मैडम जी, हम अपना पति के कहै छियै कि आप पुलिस के हवाले कर दियो, अहाँके जान बच जाए। ठीक छै। मैडम जी, हमरा घर वाला के नहीं ने कुछ होते? कुछ नहीं होते हमरा घर वाला के, कहू ना मैडम जी। अहाँ समझाओ बुझाओ, अगर अपने आप के पुलिस के हवाले कर देलखिन तो शायद हुनकर जान बच जाए, अगर नहीं तो आगे के हम नहीं कह सकै छी। ठीक है मैडम जी, हम अपना घर वाला के समझावे बुझावे छी। हाथों पर आऊ, अपना घर वाला के जाइ छी हम समझावे बुझावे जाइ छी। सरदार, टेंशन मत लीजिए, पता लग जाएगा। मैं अपने परिवार को भिड़ाया हुआ हूँ कि इस लड़की का पता बताने के लिए। हाँ, लड़की का पता पूछने के लिए। 2 मिनट में बता देगी। ठीक है सरदार, रखिए। की कल को? कहै छी कि ओ जकरा अहाँ लेलियै ने, ओ पुलिस वाली छै। पुलिस वाली छै? हाँ, ओ पुलिस साला वाली छै। हमरा शक छलै हन, शक हमरा छलै हन कि पुलिस वाली छै। अरे सुनू ना। चल, लेकिन अभी एकरो खून हेतै हेतै। अरे इहो पुलिस वाली के खून मार खतम कऽ केते यहाँ करैत इहो रहबै? पुलिस वाली के मार कऽ हम एते चिता बना देबै। आ जाइ देबो अहाँ के मारै ला। कहि रहल छौ, हट जा, घुसो। अखने अरे सिलेंडर ई कर दिया। पुलिस वाली छै, पागल छै तू? हट, हट। छोड़े ले, छोड़ ले। नहीं, हम आदमी नहीं जाइ, नहीं जाइ। अरे तू पागल भऽ गेलै हन? गोर लगै छै। तोरा मारना जरूरी छै। अरे पुलिस वाली छै, तू बहुत समान। नहीं नहीं, वहाँ के नहीं जाएंगे, नहीं जाएंगे हम। हाँ। जय हिंद मैडम। मैंने तुमको बोला था, समझाया था, लेकिन तुम समझने के लिए तैयार ही नहीं थे। आज परिणाम तुम्हारे सामने है। अगर अपने आप को पुलिस के हवाले कर दिए होते तो शायद तुम्हें थोड़ी बहुत सजा होती, तुम रिहा हो जाते। लेकिन अब देखो, मजबूरन हमें गोली मारनी पड़ी। ई सब तो भेनाइ एक ने एक दिन छेबे छली। आई देवा के अंत भैया गेलै, देवा डकैत के अंत भैया गेलै। हर जुर्म के अंत होइ छै, हर पापी के अंत होइ छै, आ एकरो अंत भऽ गेलै, एकरो अंत भऽ गेलै। ठीक भेलै, ठीक भेलै। एकरा बेरी बेरी गांव घर के लोग सब समझाबै छलै, रे बौआ डकैती के नहीं छोड़ दी, चोरी चोहारी करना छोड़ दी, लेकिन नहीं, अरे यान गांव में तो डकैती करबे कर छे, एतऽ तक कि अपनो गांव तक नहीं छोड़े छे, अपनो गांव तक नहीं छोड़े छे। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देख लेलिए, हर जुर्म के अंत होइ छे, आइ देवो के अंत भऽ गेलै। देख लेलिए दर्शक बंधु अपने सब, चोरी डकैती करे के परिणाम की होइ छै देख लेलिए ना। ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी, अरे मेहनत मजदूरी कऽ कऽ ईमानदारी से कमा खटा, लेकिन एहन चोरी डकैती कखनो नहि करब।